हमरा नीक न लागे आ दिल्ली आसाम चल चल रोमिता अपन मिथिला धाम चल चल रोमिता अपन मिथिला धाम चल चल रमिता ओ हमरा नीक हमरा नीक न लागे दिल्ली आसाम चल चल रमिता अपन मिथिला धाम चल चल रमिता अपन मिथिला धाम चल चल रमिता अपन मिथिला धाम अपन मैथिली भाषा एतेक मिठास छै एतेक मिठास छै से मत पूछू ओकर वर्णन नहि कऽ सकै छी अहाँ सब बुझलू आ कतहु रहू दिल्ली रहू चाहे बम्बई रहू कलकत्ता रहू असममे रहू कतहु रहू लेकिन अपन मैथिली भाषा बोलनाइ नहि बिसरब बजनाइ नहि बिसरब कखनो अपन मैथिली भाषा बाजबे करब बौआ हाँ कहलिया ढोरायपुर जाइके है कन केने दे जेबै रास्ता वाला अरे हाँ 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 खड्डा जैसा खड्डा खड्डा का आगे हाँ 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 चल जाए ओ मतलब हम बहुते आगे चलि एलियै ना पछिए दऽ के रास्ता है ना हाँ। उ रास्ता दऽ पछि बौआ वायर वाला रास्ता जे है उएह रास्ता दऽ बौआ रास्ता तऽ बुझे गेलियै एगो बात बता तू सब पढ़ै किया नहि छी ई पत्ती खेलै छी से तऽ की करै छी अरे बा सरवा सब बड़ तेज है कन हैं अतऽ से हइटे जायब सएह ने भला है नहि तऽ धोतियो खोलि देत बड़ खच्चर सब हे, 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 यौ पंडित जी यौ पंडित जी यौ कतऽ जाइ छी यौ ओ अहाँ एन्ने से किया चलि एलियै ओ एमरे है ना ढोरायपुर एमहर कतऽ जाइ छलियै है हमरा ई छोड़ा सब कहलक पछिए है रास्ता भाई छोड़ा सब बड़ा अगत्ती है यौ एकरा चक्कर में किया एलियै अहाँ? ई छोड़ा सब हमरा ठकि लेलक तब बड़ अगत्ती है एकरा चक्कर में किया एलू देखक ता एक और पंडित जी के भगा देबे खत्ता दिशान देखक ता ओनाहिते हमरो कहलक हैं? खच्चर है जो है, सब कहीं के पढ़ाई लिखाई नहीं होय ओकर पहाड़ बैसे नहीं चल चल नहीं मुंह लगा नहीं मुंह लगा चल गलत गलत रास्ता हमरा बता देलक हमरा चिन्है नहि छै बताओ हम के छियै दू कट्ठा में घर आ दू धुर में बाड़ी जा बिसरि गेलै चलू चलू कोई बात नहीं चुप चुप लाग ना चुप लाग हमरा बकिया ने बड़ बदमाश सब है यौ बाप रे कथी ला ओकरा से मुंह लगेली पंडित जी हर गांव के खच्चर छोड़ा जल्ला कि ना जल्ला किछुए पड़ गया सब नहीं तनले हाँ बड़ पंडित जी के बदमाश है छोरा। बकिया रहल है देखिए त एहनो धियापुता भेलै आँय। एहि दुआरे हां आय हाँ रे बाबू जे तैयार के छै ई? हाँ हाँ तैयार कइने छी लाओ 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 बैठू पंडित जी जल्दी लाओ पंडित जी कनी पैर धो लिया आ अहाँ सब कथी पंडित जी कते लेट लगा देलखिन आँय? अरे की करिए रास्ता पेरा में जे धिया पुता सब तंग करे है बाप रे बाप बड़ तंग कलक अहाँ गाँव के धिया पुता सब सुधरे वाला नहीं है कहियो नहीं की करबै पंडित जी ये कतऽ गेलियै ए, जल्दी दियौ ने बोरा सब बिछाओ यहाँ लाओ बढ़िया से लाओ, लाओ। बिछाइयो ढंग से हाँ बैठू पंडित जी एक गोरा के और हाँ खुशी रहो खुशी रहो कन्या जाओ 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 एहन आशीर्वाद देबै कि हमर धिया पुता जल्दी हो जाए हमरा कनिया के है भऽ जेतै भऽ जेतै खाली भगवान पर भरोसा राखू हाँ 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 सब भरोसा भऽ हेतै। जेतै आह। जल्दी से करियौ ना माय ये माय हाँ जल्दी से करही ना श्री राम जानकी ई नहीं तोरा सब अकल्ले ने हो माय तू सब की करे छी पता नहीं बैठी है मेरे बढ़िया सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में राम रसिया हूँ मैं राम भजन करूँ। पंडित जी। हाँ, दियो दियो दियो। हिनका तऽ बुझल छलनि लेथिन मम्मी जे जब तक ई नहि भोजन करथिन है तब तक एकादशी के पर्व हमर जे छै पारण सफल हेतै रहे, आ से एते लेट लगेलखिन। अरे की करिए, औरो जजमान के देखे के है ना, एके गो आहे नहीं ने छियै। आँय, हमरा सौंसे देखे पड़े, चारू कता देखे पड़े है। कनिया पूरब से लऽ के पश्चिम आ उत्तर से और लऽ के नहीं ने भाई। दक्षिण, और नहीं चारू ने। कता हमरा इलाका हमरा छान मारे पड़े है। लेथिन ई ले। पंडित जी भिजा दियन। हे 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 हे, सुखल चूड़ा नहीं दियो, गरतै पेट में ना। नहीं, दही दै छियन। अरे दही पर नहीं ने फूलतै। तऽ हम फुला दै छियन। नहीं नहीं, रहा दिन अपने नहीं, फुला नहीं, लेथिन। नहीं, बस बस बस, लेकिन बहुते अरे, नीमक अचार लियौ ने, मुंह ताके है कन। सब आनै छथिन। हाँ, दियौ एके बार दही करकरा के। हाँ पंडित। करकरा के थल्ला वाला दही दियौ एकदम, जैसे उठैये आ मारिये दबाल में तऽ चिपड़ी जकाँ ठका पंडित जाय। जी जे, हाँ। जे जुड़लेन से हिनका हम दऽ रहल छियनि। जा। लेथिन। ई ई ई की कहि रहल छी अहाँ? आँय, ई की करै छी अहाँ? पंडित जी दही दै छी ने। पंडित जी ई सुनू ने। दही है कि पानि है कोन? आँय? हे, एना नहि करियौ। एहन कोन दही खाइ छी? अरे दहिए है पंडित जी, गाय के दहिए दूध है। के दही छै, गाय के दूध के। हाँ। एहन दही कोन भेलै? अरे ई दही दही कनि कोन देलियै? कनि आँय? दूध फाटि गेल छलै ने। हाय, फटला जे छै से नहि पौरलियै, फेर रौतका दूध लालियन गाय सँ, आ तकर बाद जे छै से नहीं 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 नहीं, हमर कहे के मतलब उ दही दियो सोझे उठै आ मारिए दवाल में चटाक सन कि गोइठा जकाँ एकदम ओदरि जाय। पंडित जी एना नहि करियौ। उ वाला दही दियो ने, ई सब की देलियै? देखियौ तऽ आ गप्पाई हैं, देखियौ। खा लियो, खा लियो पंडित जी, पंडित खा जी, लियो, जे खा लियो, कोई छै बात से नहीं, जहाँ अहाँके मिला मिला खा लियो। स्वीकार कर लियौ। माय, पूरा मुँह पानि केहन दहा छै? देलकै। हैं? चीनी लाबू कनिया, चीनी लाउ, चीनी लाउ। बे चीनी के देखियो ओतऽ पर रखल है। लाउ चीनी के ओतै एतऽ। जजमान नहि नीक देलियै अहाँ भोजन, भोजन नहि नीक देलियै। अहाँ जोड़ै छी, जहाँ क्या मिले पकड़ै है छी? ग्रहण कऽ लियौ, बुझलियै? अरे हम तऽ ग्रहण करबे करबै, हमरा तऽ मुँह जुठाबै के जुठा के उठि जाइ छी, हमरा किया हम नहि खायब। एना नहि करियौ, एना नहि तऽ करियौ। हमर जे छै से एकादशी के व्रत सफल नहि हेतै पंडित जी, ई अहाँ की हाँ। कहि रहल छी? नहि देखियौ, दोसरो जजमान लग जाइ छियै, एहन दही हम कतौ नहि खेलू। अच्छा अगला बार एबै ने, अगला बार हम अहाँके इहो से बढ़िया दही देब खाय लए। पंडित एहि बार जे जी। गलती भऽ गेल जे हो गेल। ठंडा के समय छै आ गाय के दूध तऽ अहिना जे छै से ओ जे चाहै छै भैंसी के दूध के जखन हम मारबै तऽ दवाल में सटले रहि जेतै, ओ वाला भैंसी के होइ छै ने। तऽ हम सोचलियै कि जे एकादशी के पारण छियै, एकादशी में गाय के दूध के से हाँ। दही जमेलियै। शुभ देखिए, देखिए, मानल देखिए। जाइ छै। बात उ नहि है कन, के तऽ अहाँ ने- पोरे पोरे के बात है कन, अहाँ दूधे उठने नहीं हेबै। आँय? आ नहीं, पता नहीं, नहीं, ये या तो कनि- पानि के फेर देने कोई हेबै ऑर्डर दूध लिखल में। माय? के भाय गे माय, ई की कहै छै? भऽ जाइ हे नहीं, नहीं। हम कहै नहि छी अहाँके, भऽ जाइ हे, पानिओ फेर देलक लोक। पंडित आँय? जी अहीं ने कहलियै रहए जे कोई भी व्रत करबै या पूजा पाठ करबै ताहिमे जे छै से गाय के दूध घी ई सब शुद्ध मानल जाइ छै। देखियौ कलयुग है, कुछ भी भऽ सकै। यो पंडित जी माय ने नहीं झापले ना तैसे नहीं जमले। डाल ले। आर हमरा मारे दिया। गलती तऽ मैं तोरे हौ कन। खा आब ले, कहै नहि छी। बचै। चिंता नहीं छोड़ो, करू, छोड़ो। चिंता नहीं करू, रे, कने तो हमर तऽ की करतै, ससारि देबे तोहर करबै। कनियो तऽ छौ भरदुलही। अरे जो हाइए है ढल्ली, आब करबी ही तकी बता, तू नहीं झापी तो ओहो नहीं झाप दिया चाही। छाती। एगो आराम आराम से खाओ पंडित जी, आराम आराम से, आराम आराम से। पंडित जी गुस्सा भऽ कऽ नहि खाथी। आराम आराम से खाइयन। पंडित जी नीक बनलै ने भोजन? भोजन की निक रहा, स्वादे नहीं है। ई ई की कहि रहल छी? दही में चीनी स्वाद दही नहीं ना है। माँ, चीनी आ दही, दही ना अच्छा, और। तऽ आओर दही। हे हे हे। आँय, आ चीनी दही कनी पंडित दही जी, उझल के। आब नीक भेलै, देखियौ आब नीक बनलै ने। आ कनी और दही, दही ना। दही दियो। कनी और दही, दही। लिअ पंडित जी, लिअ। दही दियो। लिअ ने पंडित जी, दही हम दऽ रहल छी कि हे, ई चम्मच तक की दऽ रहल छी? उजलू ना, उजलू। ए जेना जेना कहै उजलू। तेना करही ना माय। पंडित जी उझैल कऽ दही नहि देल जाइ छै। एके बेर दियौ। हाँ, हम सब भोज में जाइ चलू, कोनो दोसर जजमान लग जाइ छी अच्छा। तऽ एकदम तौले उझेल दै। पंडित जी एना नहि करियौ, ठीक छै, ठीक छै। अहाँ तऽ एक फुच्ची में अहाँ लिअ, लिअ, उठने छी। भेलनि? बा ए खइयो खइयो खइयो, कोई बात सुरुक के खइयो पंडित जी, सुरुक के के बाद। तकियो जजमान, पानि फेटल है तब न अलग पानि भऽ जाइ है, दही अलग भऽ जाइ है। कोई बात नहीं, एना सुरुक जाइए, सुरुक एना नहि जाइए। बाजथिन। पानि नहि फेटल छै, हम केते सुरुक जाइए एक के बाद। समझाइयनि। हाँ, सुरक्षित। सुरुक जाइए एक के बाद। आर आशीर्वाद देथिन खा जे दी ना सब बाल पहले, बच्चा खा जे दही छै ना, सामन खा रहे। दही ना। खाइयो खाइयो खाइयो, सुरुक जाइए एक के बाद। दियौ दही। दही ना उझाइल पंडित दही। जी आर दही लेबै? अरे कहलहुँ दही, तऽ दही। एके बेर जे दै के हाथ से उझेल दियौ, दे दे। अहाँ तऽ आओर खुचुर खुचुर दै छियै। आँय? हे ली, हम तोरिए से काटि कऽ दै छियनि हिनका। हे, देखा हाथों पर चढ़े है कान। लिए हाँ, ये पंडित जी। करती हाथ पर। हाँ देखो। लेथिन, भेलनि? अरे खाथिन। दियौ ना, अहाँ की दऽ रहल छी? खाथिन। आब हम चम्मच शुरू से कियो पंडित जी, एक के बाद शुरू कियो। देखियौ केना खाइ छथिन। चम्मच से देलियनि तब एना नहि भेलै, फेर उझेल देलियनि तब एना खा नहि दी, भेलै। खा दी, खा दी, खा दी, शांति से खा दी। पंडित जी एना की ले खाइ छियै? अरे खा दे ना, खा दे ना, भूख आयल है पंडित जी। पंडित जी सुरक सबटा जाइयो। गिरले हे। आहा हा आहा हा आहा हा। पंडित सुरक जी जाइयो। और हम दही चूड़ा अहाँके देम। पंडित जी के लूर नहि छै खाइ क्या साँझ के भूखायल छथिन, क्या साँझ के नहि पूरा समझ नहि गिर आबै छै। सुरक जाइयो, पंडित सुरक जी जाइयो। देखियौ, देखियौ। लगे पंडित जी कापै है कन। हे हे धेने रहो। पकड़ लेथिन ना टांग। ये कनिया ओने सब टांग टांग डालू। लिए। आहा हा हा सुरगु। आहा हा आहा हा आहा हा। दही दियौ। पंडित जी क्या उझल दही ना माई। आह, आहा हा। खाइथिन अच्छा से। दियौ दियौ और दियौ दही। कहाँ हाथ पर चढ़ैया? दियौ ना। पंडित जी खाती ने लखी। उझल देथिन एके में। बस बस रुको अखन। हे हे जा जा जा, केना खाए गिर गेल। उलट गेलै पंडित जी। पंडित जी एना किया खाइ छथिन? जा खा दिया। जे माय। जब तक जजमान नंग ठौना आरा के कहलो तऽ खा के कोन अस्थिर से फायदा? खाथिन ने, नाक में घुस जेतनि। जा पंडित जी गे माय, हाथ से खैबे नहि करै छै रे केना बौआ। जे देखुन पंडित जी के केना खाइ अरे छथिन रे। पंडित जी के धन्य रहू। हाँ हाँ धेने छी, धेने छी। पंडित हाँ जी हाँ ससारो अस्थिर से खाउ दियौ, ने। गौर धरैयो, गौर धरैयो। केहन है? देखियौ देखियौ केना करै छै। अब एगो कोना खालिए है कन। यौ पंडित देखियौ तऽ ई। गौर धराओ, गौर धराओ। यौ पंडित जी, यौ मनुष्य जब खाउ ने। ई की करै? हे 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 कनिया, ई की बाजलू, ई की बाजलू, ई की बाजलू? आय तऽ केना? अरे हवा छले, हवा हवा में चलि गेलै। आय ई कोन बड़का बात भऽ गेलै? पंडित जी मनुष्य जगती खाउ ने, देखियौ तऽ ई नाक उक में सब में घुसा लेलियै। हे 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 ई सब बात नहि बाजू, ई सब बात नहि बाजू। अरे ई है तऽ असली खेनाइ के मोजर भेलै। हैं अहाँके पता है? कथी? हमर दादाजी रहै छलखिन। हाँ। तऽ उ कतौ कोनो जजमान के ओतऽ जाइ छलखिन खाइ लए। हाँ। तऽ एकदम देखै छियै ई कते एक बीत चांगुर धसा दै छलै धरती में, धरती में धसा दै छलै। आ जब निकलै छलै तब कहै छलै हाँ खा के कल आब पंडित जी कहले। यानी कि यहाँ के परंपरा खानदानी खानदानी है, लागल। खानदानी है। खानदानी है बुझियो। ओ। ओहि के केना हम छोड़ि दिए? आए कहू तऽ और खेबान। बस एहि पर पानि दियौ। My पानि दही। पानि दियौ। पानि की ला देबै? हम ई लऽ कऽ ओने कऽ फेंक हे देबै। हे हे हे। दे देथिन ना। जतेक जे छूटल है हाँ। एकरा साइड नहि करबै, फेकबै हम सब नहि फेकै छियै तऽ कहियो। एकरा की करबै? एकरा चाटि पोछि के एकदम आ तकर बाद साफ कऽ देबै पता के, तब फेक दियौ। अरे कुत्ता बिलाइ खेतै एहिसे बढ़िया तऽ हम अपने चाटि लेबै। नहीं सही दियौ। बात कहै की झूठ कहै छियै नहीं, नहीं, जजमान? सही बात, सही बात। हम पंडित जी सत्य दियौ। बात कहै छथिन कि सत्य बात हाँ, राजा हाँ, हरिश्चंद्र हाँ, पंडित जी हाँ, छथिन। हाँ, हाँ। बस बस बस। आहा। एते नैहरे ससुरा हम देखने रहियै, लेकिन एना नहि देखने रहियै। ई देखियौ तऽ पंडित जी एना खेथिन। चुपना के खा दही ना, कथी ला बड़ बड़ केन छै। सब्जी लऽ कऽ चाटि गेलखिन। जेना मोन। हाँ हाँ भऽ गेल। मस्त भेली ना? हाँ हाँ जजमान। आहाहाहा। कोई तरह के तऽ दिक्कत नहीं ने? नहीं, भऽ गेलै, भऽ गेलै। और कोई भी कोना ना ना खाली है। अरे अखन तऽ ऊपरे भरले हन। ओ एगो कोना और बाकी है। ना एगो कोना और भरहिन। हे हे हे, उ कोना तऽ नहि खेबै। किया यौ? ओहि ओतऽ नहि खेबै, छोड़ू आब ओहिके, ओहिके खालिए रहै दियौ। किया, ओहो भरि लिअ ना। आहा, ज्यादा जिद नहि करथिन ना। अथी कनिया लाउ। वाह। कटोरा सब लाउ कनिया, एते हाथ धुआ दै छनि पंडित जी के। दही खाए वाला पंडित तऽ अहाँ भेली। भऽ गेलै, भऽ गेलै। नहि नहि तऽ नाक मुँह सब छनि बढ़िआँ से धुआ दै छै। ई लऽ कऽ जाउ। चलू पंडित जी, हम धुला दै छी अहाँके मुँह सब। सब। नहि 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 नहि, आ आ, ई किया धोबै, ई किया धोबै? ई ना मुँह आर में नाक आर में ठुस लेने, ई धुए धोबै ई ना। आधा घंटा के बाद। आधा घंटा के बाद? हाँ। धोबै? हाँ हाँ हाँ, ई आधा घंटा के बाद धोइए। से किया यौ? पंडित जी, अरे जे खाइ छियै ने हम जजमान होता, हाँ हाँ, उ जजमाने के गांव में छोड़ के जाइ छियै। अहाँके कहै के मतलब पंडित जी? कहै के मतलब आब एतऽ खेलियै, एतऽ से जेबै आगे अहाँ गाछ में जाके झाड़ा फिर देबै। मतलब भेलै जाहि गांव में खेलू उएह गांव में छोड़ के चलि जेबै। ओ बुझलियै? बुझलियै ना आब। पंडित जी। हाँ हाँ हाँ, दे देथिन। आ खुश रहो। देखलियै पंडित जी पाइ। जा, एहिमे हंसऽ वाला कोन बात है? आँय, एहिमे हंसऽ वाला कोन बात है? अहाँ किया, जा, अहाँ किया हंसली? देखा मजाक। हे, चुप चुप चुप। देखा मजाक के लिए तो सब चुप भऽ गेल। देखियौ मुँह के, पंडित जी मुँह के रगड़ै छियै? जा, एहिमे हंसै वाला कोन बात है? आँय, ए पागल छी अहाँ ये। एहिमे हंसलै किया, एहिमे हंसलै किया? उ कहे पंडित जी पाइप देलकै चाह दुआरे और। ठीके में हम पाइप देने छी। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?